कनिया, ये कनिया। हाँ भैया। ओ अरे बाप रे, तू गेल छलहुँ 10 कटबा, थाकि गेलहुँ, कनि खाय लए दिअ। खाय ला? हम दिया कनिया के खाय ला। कतऽ छलियै? बैठ। कतऽ बौआइ छलियै हम? तोरा काम काज के कनिको टेंशन नहि छौ? टेंशन नहि छै तऽ नहि रहै छियै। भोर से खेलही या ना? कहाँ खेलियै एको बेर। आ कनिया खाय लए दिअ, आउ साला के दऽ दिअ, भूख भूख। खाय ला कतऽ से दिए? करेजी उसिन के दिए? ये अगले शनि के तऽ कोटा से 20 किलो चाउर आनि देने छलहुँ। कोटा रखने छियै तऽ चाउर के असगर खिचड़ी नहि बरकै छै जे बड़का के दऽ दियौ। हम घर में ना नून छै, ना तेल छै, ना हल्दी छै, ना मिरचाई छै। अरे। अपना करेजी में भूज के दऽ दै छियै सब। तोहर बहू छौ, घर में की छै की नहि छै ओ तोरा टेंशन हेबाक चाही ने। नहि, अहाँ खाइ छियै जे भैंसुर जी भैंसुर जकाँ रहू, मुँह नहि मुँह मुँह नहि मुँह। आइ सुनू, नून सँ हरद सँ मिरचाई सँ तीन फेरा के ठूस के जाइ छी एतऽ से। है तऽ तऽ बाप के नहिरा पठेने छी। हमरे अर्जल है ई अर्जला नहि, अरजला छियै तऽ जिंदगी कमाइ भर के नहि छियै, करेजा पर मूंग दरड़बै। हे घंटा कमाइ छी। हमरा पूरा दिन दै छै तोरा दै छियै। कथी कमाइ छी रे? की मन कमाइ से छियै? करवाबै छै। जे जे कमाइ छै तऽ हम छानी बन के रहितियै, हे, मुँह में हगि दितियै। सुनू सुनू, नाटक बहुत भऽ गेल, बहुत नाटक भेल। भऽ गेल, बहुते भऽ गेल। जते पैसा कमाइ छै सब तऽ तू लिपस्टिक आ ई आ पाउडर एसनो तऽ कनिया के दऽ दै छी। हमरा दिया है, तोरा। आ देखी केना बाजौ। हमरा दिया तोरा मौगियो के, तोरा देखी। पर तोरा धोछा। केना बाजौ से केना देखी। बाजै तऽ बजता है, नहि। भाई से लाज नहि होइ छौ। तोरा के हमरा। हमरा चारि पर तोरा तोरा सामने तोरा भाई के बेइज्जती भरो, लाज नहि होइ छौ? तऽ कमा के देलक पाइ की गेला तू? हम कथी देलियौ रे? है? कमा कमा दे तोरा रखलक तू। रे, आ सुन। बात छै हमरा से। ना, रे चाउर रे, हमरा हरद रे, हींग रे, सब्जी रे, खरुआ हाट जे हर शनिवार का मंगलवार का जे भेजै छै कतऽ से आबै छै? कतऽ से? हम दै छै तोरा कमा के, हम देलियै। कमाइ नहि करी आ बात देखा ने। साफे कहै छै तू तऽ कि कमाइ हम छह। कमा के नहि जाइ छियै। अहाँ नहि बाजू। नहि करै छै। जब हमरा भाई में बात भऽ रहल है अहाँ नहि बाजू। हम नहि यह बाजू। संस्कार है अहाँके। हमरा तऽ खाना नहि मांगू। मैं तब नहि तऽ तब हम वाउ मुँह जका छापा करैत रहै छी। कुत्ता। तऽ हम आँखि उल्टाबै छै तऽ आँखि। आ तोरा लागू छै मुँह भाई मुँह हाथ सुन पर भाई छै। सुन जका सामने रहू। छ। नहि तऽ मुँह में हाथ देब हम। जय ठीक है। या तऽ मुँह में हाथ देब। तोरा समझा दे तोरा बहू के रे आय ले चल बस बताउ। यहाँ बतौ। आय आय हमर बहू नहि हेतै नहि तऽ कल्ला पर मसाला चीर देतौ ओकरा। आय तोरा बहू के चीर दितिया तऽ। हमरा- कनि हाथ लगा के देखा दिता। बाजार तू तक चलि बजबे गेलियै, बजबे बजबे तू बजबे बजबे देख मौगी के संभाल ले, मौगी के संभाल ले। हमर हाथ उठे हाथ उठे वाला आदमी मौगी के संभाल ले, फैसला भऽ के रहतो। फैसला कइए ल जा बजावा जकरा कर बजबे। बजाबै की आइ या तऽ सुन। बजा ल। एना छौ ना? हाँ। जते हम जथा खरीदने छियौ, ठीक छौ? जय कहिया जथा खरीद। ए तऽ अहीं के बाप तो दऽ के गेल हन। बाप पर गेला तऽ मुँह हाथ नहि तऽ अहाँ मुँह में हगब, हम बाप पर नहि जाय। हाँ तऽ झूठ सच करबै तऽ मुँह में झूठ हगबे सच अरे बहुत भेल अहाँके तऽ हम भावो समझ कऽ नहि किछु करै छलहुँ, कदर करै छलहुँ, लेकिन आब इएह सर टा कदर करै छै मुँह में मुँह लगा कथी के रे? कदर। तोरा सामने हमरा मुँह में हो गयो, आ तू साला तू बेशरम। ज्यादा देख हाथ पर उठ तो उठ रहल हँ। कथी कथी उठल हाथ में पूरा बेइज्जती करा देबो हम। एक हाथ उठा देबो हम। हाथ उठा देबै, हाथ उठा देबै। हाथ कथी मारना माइया नाय ना जे करै छै देखै नहि छी कि आँखि में रतौनी देने हमरा। देखा जो ना तोर मतारी रहै छौ, हाय, रखो दे। हमरा धिया पुता के हाथ नहि लगा सकै छै। कैनो झगड़ा होतै तऽ ढोची के झगड़ा झगड़ा होतै। हमरा अंगना में। आ झगड़ा सबके घर होतै। मोहल्ला कहतै झगड़ा होइ छै ललिया के अंगना में झगड़ा होइ छै। झगड़ा सबके ले अभी बजा के भागा ना। नाक में दम ई मौगिया नाक में दम केने या। देखै छौ, बर्दाश्त हम करी के तऽ भेज देने छौ तऽ नाक में दम नहि। के ओता गिर जाके बैठल छौ ओतऽ जाके। सुन ना, आ हमर- पूरा हमर पूरा घर परिवार माल सब देखता। ओहो ओ कथी? बौआ। ओ बौआ। कमाइते ना नीक रहिते तऽ पाँखि एकरा भऽ ही गेलौ, देखैत पाँखि पाँखि अरैज देलकौ हन हमर बहू तऽ पाँखि भऽ गेलौ। तोहर बहू रहि देलका? नहि नहि हैया। तोहर बहू तऽ रहि देलका ना? खा- एकर बहू दोसर सास से लऽ के आयल रहै। रखने छलौ की? एकर बहू गलत दोसर बात सास से लऽ के गलत आयल बात रहै। खा खा के जे सिलौट भऽ गेलौ हन। हमरा आ तोहर बहू जे भऽ गेलौ हम भैंसा। बेचा देखल रे, देखै ना छै। बहू पैसा अपनो पैसा पैरालाइसिस मारले हो। ए तू गे पैरालाइसिस मारले। ए, आ सुन। पैरालाइसिस में चलि जेतौ चूल्ही ए आ तू है हाँ। फूल जो गुब्बारा हाँ। के काहे नहाय नहाय देखै छै। फूल जो देखै छै, छी, ए ना, गिरथाइन के। गिरथाइन बने सब हाँ? सब गिरथाइन 2 मिनट में निकल जायत, सब घुसड़ जायत पैरालाइसिस मारले हो मम्मी के से। शौक लगते रहतौ, हाँ। पूरा देखा हो जाय। जहिया है कमा के नहीं देब ना, मैं अभी मियाँ बीबी जे है ना रोड पर आ जाबा तकर बाद देखब ई लहठी आ ई लिपस्टिक आ ई काजर। रे बहुत पता तो है हमरा दै छै। ऐ बहुत रे भऽ बहुत रहल पता तो है हमरा बहुत दै भऽ छै। रहल हाँ? बहुत भऽ देख रहल। ले बस आ तोरा सुन चलते फैसला कहिए ने आजो। कहले कहले फैसला कऽ ले। फैसला की करबै? ज्यादा नहि कहले तऽ तोरा पाइ खुद देबो अभी। तोरा बाबू के घर बेटा लगो तो। अर्जल हमर है। तू कमा के अरजल हमर है। तू कमेली अरजल हमर या मनसा तो कमैते ना त हमहु गिर खाइ नै कमा के देलियै एकरा सबटा। ई त मौगी के नै पहुंचा देले या त भरबटीर खाइ छै कसराही करै छै। हमरा के बाजि लिअ बाजि लिअ। आब काल्हि से देखियो अहाँ हमर लीला देखियो अहाँ काल्हि की देखेबी काल्हि। अरे काल्हि से ई अकरा पावर हां पावर आई कोन ले फैसला है कॉले ना कथी करबी रे बजा जगह बजा बजा तो है सब रह अब नहीं रहबो एत आ नहीं नहीं ड्रामा देखबो रह तो हां कत जाइ छी तोरे चक्कर से हाथ में लगा सकै छ त की करबी तू अच्छा मोहन आ तोरे चक्कर से और भाई गेलो ना अगबे करतो अगबे करतो देखी ना कथी देखी ना। अरे ई छोरा के ड्रामा देखै छ एकर तू देखै छ। अरे अरे ना एकर चक्कर से बहु भाई गेल एकरा चक्कर से हमरा चक्कर से चक्कर से। अरे अरे बात सुन बात बात सुन। हां देखो एते दिन त तोरा पता हमरा कमाइत कमाइत गैर फाटि गेल एते अरज लिए आय आइ साला के 1 साल भेलै या बियाह केला अकर कनिया जे छ गिरथाइन बनल छै लिपस्टिक आ अथी मेहंदी ने हाथ से निकलबाक चाही। खाना मंगलियै हन त एरे टेरे बतियाबऽ लागल मुँह में आबऽ लागल इहो लक्षण छै। तू इहे कमा के दै छही नहीं तोरे तोरे साथी लिपस्टिक पर लगबै छलौ एकर तू भावो से मुँह लगा के बात करतै नहीं वो हमरा मुँह में हगतै हम चाटि लेबै तू मुँह जा के करबी। नहीं दुनू का भाई छ ठीक है एना नहीं करा ठीक है भाई भाई वाला लक्षण हेतै तब ना आय अपने घर के मामला तू सब पूछा के घर के मामला घरे में तू से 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 समझाबऽ के छ अकरा समझाबऽ हमरा नहीं। सुन तू फैसले भऽ जाओ फैसले भऽ जाओ हमहू बैठे छी हम तो घर के छोट बच्चा ठीक है अब तू घर जा तू पहले तू कनी हां तू कनी ध्यान दे ठीक है तू जो है भाई है बड़ भाई है ठीक है। अब कनिया भाग गेलै त हमरा कहे कि तू भगा देले रे तोरा लक्षण भाग गेलै ए हो तोरा चक्कर से भगलो। सुनो ना पहले हमरो कस के बात सुनवा ना आय दुनू के मिलावे लाइले कनी बात कनी कर रहल आय समझा दा तू है आराम से ठीक है। जे हटे से हटे दूर में कौन है जाके देख जाके देख हम कत जाके देखबे आब चल गेल हेतै नहीं जो हमरा की है हमरा की है तो हमरा की है कोई दिक्कत नहीं। घर के इज्जत है बुझला हां अपने घर के इज्जत है इज्जत नीलाम होय तो मंगनी ला ठीक है। तू चल जा जा अपने कन्या कहां पर गेल आराम से जा काबिल एकदम मन में शांति रख मन में शांति रख काबिल बन अरे जो ना यार जो ना कत जो ना जो ना जो अरे भाई सुना हम बेवकूफ नहीं छी लेकिन जब माथा से ऊपर पानी चल जाए ना तो आदमी के छटपटाई पड़े नहीं तो साथ डूब के मर जेतै। दुनू न कमाइए न खटाइए हमरा बीच में दशा होइए। आब हम आबै वाला छियै आब हम आबै वाला छियै चुटकी वाला कोनो मौगी हम ना कोनो मौगी नहीं आब अपन तोरा घर में हम अब चललियै हम नहीं रुकै वाला छियै। रे कोहा पता कथी जाइ छै हमरा रे कोहा चलू हम सुना फैसला करबे ने चलू कथी के फैसला चलू हमरा नहीं हां चलू ना ना सरतवा हम नहीं चलू ना तो नहीं कमाई आता ही चलतै छै एते कथी ले ले तो चलू अब हम भीन भ जाए चलू भीन भ जाएब रे आश्रम में त पेटे नहीं भरले तो हमरा भीन भ जाए ना भीन भ जाबे तो हमरा भीख मंगावे लगबे बहुत किया भीख मंगा चलू हां हम नहीं जाए वाला चलू ना देख कह छियै हम नहीं जाब अहाँ के पैर पर चलू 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 ना तो नहीं कमाई छै ना हम कमाएब चलू आब कमाबी हम कमेबे हम केना बुझियो जे कमेबे कमाइया के चलते रही घर में त लीला भेलिए भैंसुर भाटा भऽ कटाव रहे ने गाय पढ़ैत रहल चलू भीन भऽ जेबै ने चलू हां फैसला कऽ दे चलू भीन हो जाए ता कमा के हमरा भीन रखबै हां राखब हां राखबै एकटा शर्त य की शर्त य बाजू शर्त ई य कि हम थूक धरै छी अहाँ चाटू ठीक छै चलू जुड़ अहाँ के जबिया जेबाक मजे चलू चाट भऽ पता चाट आ बुझली कि अहाँ हमरा कमा के भीन राखब चलू अहूँ सबके घर वाला जे एहन करे अगर त अहिना करब हम थूक चटली अहाँ खखार चटाय हमरा 2 किलो दूध के उठाना कऽ देब कऽ देब चलू महीना में 5 किलो काजू के उठाना कऽ देब जे जे अहाँ के करबै चलू अहाँके दे देखला से नहीं बुझाइया कि पहिने 2 गो रिक्शा पर हटै छलियै आब 1 गो में हम ढीला पड़ि जाइ छी चलू आब जे कहबै से चलू।